लड़कोरिया गे। माय बाप ते जलियै गे। आ ई छोटकी जे है, ए बाप रे बाप, की कहू, ई बड़ दुलारू। बाप रे बाप, कतबो दै छियै खाय ला, ई खेबे नहि करे है। हरमेशी खाली रस्सी तोड़ के मार दिस हुर करते रहो भाई। ये हम एक महीना रहब, नहीं रहब। ना, दुइये दिन अहाँ कहने छलियै, दुइये दिन अहाँके रह नहि। तऽ चल हमरा आबऽ के छली तैं झूठ बजलियै। अब ई कोनो बात छै? एतऽ आबि के मानि लिअ जे छै से अहाँ की करबै एक महीना एतऽ? एक महीना नहीं रहब, की करै छै आदमी? नहि नहि, 2 दिन ओतऽ बड़ काज छै। ना, अगहन के महीना छै। आब खूब ने रे मुरही बा, कचरी ई खेबै, कोनो बात के घूमबै। जवाब छै? 2 दिन एलियै, घुमि फिर लिअ, चलू, कतौ काम छै, धान छै कटै के कते। अच्छा, पहिले अंगनो चलू ना। ओ, चलू। आ भैया रे सुनो, सभा कर लो। ए रे राज भैया, हमर छोटकी के। चलू। अरे वाह रे वाह, हमर तऽ दिन दुगुना राति दुगुना भऽ गेलै। भैया। आ बौआ, हर हरा बती। गोर लगै छी। अरे वाह, खुश रह, खुश रह। की मेहमान, की हाल समाचार? फर्स्ट क्लास, फर्स्ट क्लास। आइ गे। हाँ। एकरा माय बाप संस्कार नहि सिखेलकै गे दैया? बाप रे ओहे बाप। कहबहु। नहीं जो, एकर तऽ पूरा खानदाने पागल हो गए, कपार भैया लागल ने। हौ, भौजी एतै छथुन? नहीं गे बौआ, लड़कोरी छलैया, भेज देलियै नहिरा। नहीं रह? हाँ। हम तऽ कते कहलियै तऽ हमरा कहै छै 2 दिन, हम कहलियै एक महीना रहती। लेकिन जे कही ललिया बहिन, हमरा ससुरारि धारि देलको। हाँ। देखी। धारि देलक। देखी, पूरा गोदाम भरने छियै। ना गे भैया हो। बुझै छी, एकेटा एतबेटा देने रहै बाछी, बुझली? आ ओकरे पोसैत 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 एतेटा भेलौ, बुझली? आ ओकरे ई सबटा बच्चा छै? सबटा ओकरे, कुल खानदान है। करीची बाछी जे देने छला यौ। हाँ। देखियौ ये। धारि देलकौ। ससुराल ए, देलकै। आ देखी ने, उ गाय कते लक्ष्मीनिया रहै। एक साल पर होय है कि नहीं धिया पुता? आय? हाँ। अब ओहि गाय के 6 महीना पर होय। 6 महीना पर? हाँ। ओए, फर्स्टे बेर हम सुनलहुँ ये। हाँ, देखी ने, गोदाम के गोदाम भरल हौ बौआ। आब जे तू एला हा तऽ कम से कम 10 दिन रह आ दूध खा ला आ मोटा जा। मोटायल रहबा तब ने सास ससुर के लात लऽ कऽ पिचबहा। गे बहिन, हम कनि कुट्टी दऽ दै छियौ। हाँ, दौ ना, दौ ना। ले ले, देखो। हाँ, भैया के केने आ ये ललका उजरका सब गाछ छै, देखियौ ना। खा दो ना, ओकरे बहिन होते ना, चचेरी। गे, एकर हिस्सा है तऽ ओकरा हम कैला खियाबियै? ओकर अलग देबो ना? ओकरा अलगे देबै कि नहि? ठीक छै। आइ काल्हि मालो जाल में मिलान नहीं बौआ। चल बौआ, रौद लगो, चल अगना चल हे। अपना भैया। हाँ। आइ बुध दिन छै, माछ लै छै। माछ ला तू झोकै छै? ये खस्सी काटि देबै अखन के हम। चल। तऽ ने एकर भाई बहन सब नहि खाय दैत रहल, बचल तऽ ई कोठी पर खा दै। महीना में 5 दिन माछ अबैया, कहै छियै नहि अबै। चल चल बहिन, रौद लगे हो, चल। देखलियै, हमर नहीं यार।